स्वागत है अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉगमे। तऽ अखन भोरके 8 बाजि रहल छै आओर मैया यऽ, तऽ अखने हम फ्रेश भेलहुँ हँ आओर देखलियै मैयाके, देखै छियै गाँती ताँती लगा कऽ एकदम टोपी तोपी लगा कऽ बैसल यऽ बुढ़िया बाहरमे। नहि गै, ठंडा छै कि नहि? ठंडा छौ? हँ, कहै दिल्लीमे पानि होइ छै। दिल्लीमे पानि होइ छै? हँ, कहलकै 3 दिन लऽ कऽ, सब कहैत रहो जे 3 दिन लऽ कऽ पानि लगले छै। आब इम्हरो हेतो लगैया दिल्लीमे चल बन्द। हँ, ऐसे इम्हरो हेतै ई कनि महीना। कनि का हवामे देखै छी 2 दिन लग ई कनि महीना चढ़तै आ शुरू हेतै, देखैत रहब। अच्छा, एहि महीना जनवरीमे शुरू भऽ जेतौ ठंडा। हँ। तऽ मैयाके लागि रहल कतहु छै कि कम हेतै, कतहु बेसी, लेकिन हेतै धरि जरूर। हँ, तऽ मैयाके बुझा रहल छै जे जनवरीमे भऽ जेतै इम्हरो ठंडा। तऽ फाइनली हमर दिल्ली जाइके समय आबि गेलै हँ, तऽ टिकट लऽ लेलियै हँ। तऽ आब हम निकलि जेबै काल्हि खना अहाँके, सॉरी काल्हि नहि, परसू, परसू निकलि जेबै अहाँके दिल्लीके लेल आओर नया साल ओतहि मनेबै। तऽ आब मैया असगरे रहत एतऽ, मतलब चाची सब छथिन, लेकिन एकरा कनि नीको नहि लगतै। तऽ उम्हर चाय बनि रहल छै, चाची बना रहल छथिन, तऽ चाय पीबै आ जेबै तहन कनि घुमै लए। तऽ देखबै छी अहाँ सबके। मैया, तू चाय पीलही? चाय पी ल भोरे 5 बजे। एखने पी कऽ एलियै। अखने पी के एलऽ हँ? कहै नहि जायब। अखन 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 तू ई साल ओढ़ल ई वला, ई साल ओढ़ने छ? अखन राति के दोसर पहिरे ओढ़ै छ। हँ, जर एहि दुआरे। ई दूटा पहिने, इहो दूटा पहिरने देखियौ मैया, दूटा दूटा पहिरने ये। हँ, दूटा ओ छै, साड़ी छै, 3 भेलौ आ ई तऽ भेलै बिना छै। बिना चश्मा के नहि देखाइ छौ तोरा? नहि। आँय? नहि। तऽ चलू, टिकट हम लऽ लेने छियै। तऽ टिकट जे छै से अहाँके ई सहरसा आओर आनन्द विहार वला जे ट्रेन छै, उएह ट्रेनके छै आओर गामेमे ट्रेन रुकै छै। तऽ डायरेक्टे गामेमे, अपने गामेमे रेलवे स्टेशन छै, ओतहि अहाँके चढ़बै तऽ डायरेक्टे आनन्द विहारमे उतरबै। ओना ओकर टाइमिंग जे छै से उतारैके कनि गड़बड़ छै, 12:30 बजे रातिमे छै, लेकिन अहाँके ट्रेन तऽ लेटे रहै छै 4-5 घंटा, 6 घंटा, किएकि अबियो बेरमे इएह ट्रेनसँ आयल छलियै, मतलब डायरेक्टे आनन्द विहारसँ अपने गाममे उतरल छलियै हँ। तऽ ओ ट्रेन तऽ अहाँके 7-8 घंटा लेट छलै हँ, तऽ एखनो 4-5 घंटा लेट हेतै तऽ मॉर्निंग भए जेतै। लेकिन रातिओमे अगर टाइमोपर उतारतै तऽ कोनो दिक्कत नहि, कैब सब तऽ एवलेबल हरदम 24 घंटा रहिते छै, डायरेक्टे करबै पहुँच जेबै घरपर। आओर बाँकी घर गामके कनि मौसम जे छै से देखा दै छी अखन फिलहाल दिनके केहन छै। अखन 8 8:15 बजे छै। तऽ अखन आबि गेल छी हम अपना छत पर, तऽ देख रहल छी अखन देखियौ रौद, देखियौ केहन मस्त उगल छै। तऽ रौद देखिए रहल छी, बहुत बढ़िआँ रौद अखनो उगल हँ, आइयो उगल हँ। आओर ई हमर गामके चारू तरफसँ अहाँके देखा दै छी। तऽ आब लगभगमे फूसके घर नहि के बराबर छै, केओ दलान तलान अगर बनेने हेथिन तऽ सएह टा छै। एकटा ओतऽ देखाइ देता तऽ अहाँ सबके ओहो मालक घर तर छियै या फेर मड़बा, सॉरी मालक घर नहि, मड़बा छियै, उपनयन जे भेल छलै हँ। लगभगमे फूसके घर या फेर खपरा तपरावला घर कतहु हमरा नजरि अबै नहि यऽ। घरमे सबके आब मकाने मकान भऽ गेलै हँ। तऽ एहि सब पर बाँस सब राखल छै, तख्ता सब राखल छै, तऽ मैयाके लेल कनि आइ निकालि देबै एहिमे सँ। इहोमे छै आ एहिके नीचोवलामे छै, तऽ तख्ता सब या जारनि सब जे छै ओ सब निकालि देबै आगि तपै लए मैयाके लेल। तऽ फिलहाल चलू, चाय बनि गेल हेतै तऽ चाय पी लै छी। चाची हमर भोरे भोरे बना रहल छथिन चरौरी। सएह चरौरिये छै कि पापड़ बनतै चाची? पापड़ चरौरी नहि? अच्छा, तऽ भोरे भोरे चाची एहिमे सुखेतै चाची रौदमे? ओना सुखेतै, एखन तऽ रौद बढ़िआँ उगैया, सुखा जेतै। तऽ चाय चचा चाची बना देलखिन हँ आओर चाय देख रहल छियै। तऽ चलू, चाय पी लै छी आओर आब 2 दिनमे तऽ परसू चलिए जेबै गामसँ। तऽ अहाँ सबके अगर वीडियो नीक लागल हुए तऽ चैनलके सब्सक्राइब करियौ, वीडियोके ज्यादासँ ज्यादा लाइक आओर शेयर करू। तऽ चलू, आब अहाँ सबसँ मिलब अगिला ब्लॉगमे।